कहि ना। चमकी चमकैते रहै छै भरि ना, चमकाइए देलकै एखन हमरा, तना की बजैत रहै गे छै। सुगिया, सुन कहै छी। कहि ना। गे, ओ दुनूटा मुठसा खान रहै गे। अने सुन ने कहै छियौ, मुधसा सबके बात नहि कर। अखन दुनूटा दारू भट्टी में हेतौ, बुझली ना? अपना के कहलको मालिक एक से बिया उखाड़ के राखै ले, आबै छी एक घंटा में घुरि के ना, तले बिया उखाड़ के राख, नहि उखाड़ने रहबी एक से बात ओहो लए करतौ। अने सुन ने, एकटा बात और कहै छियौ, ओ दुनूटा दारू पी के एतौ ना तऽ ओकरा लए चिकन चिकन बात करियौ, नीक नीक बात करबी ने तऽ नीक से बिया उखाड़ि देतौ, बुझली ना? आ जखन एको रत्ती खराब बात कहबी तऽ दुनूटा के मुँह लटकि जेतौ, बिया उखाड़ तऽ हैये ने, अपनो से काम करतौ जल्दी जल्दी। काम करता मालिक के तऽ बजबो कर। हाँ, बजबो करतौ। ओहि दुआरे दुनूटा एतौ ने तऽ दुनूटा से नीक नीक बात बजियौ, जेहा कहतौ ने श्याम के हाँ कर देबो, आ नीक कहो कि खराब कहो, सब बात में के हाँ कर देबो की कर देबो की, बुझली ना? हाँ हाँ करैत रहबी ने तऽ ओकरो जे चीज कहतौ ने सब चीज में हाँ हाँ। हाँ, बुझली? तब ने अपने के कनि देह में नीक रहतै, काम नहि करे पड़तौ, अपने के कनि कम बिया उखाड़े पड़तौ। ओकरो कहतौ तऽ कनि नीक नीक बात जते कहबी तते बिया उखाड़ देतौ, जते नीक नीक बात कहबी तते बिया उखाड़ैत रहतौ। मशीने जकाँ हाथ चलै छै छट्टू के, बुझली ने? देखलू बूट छौ ने, काम करतौ अति। सुन कहि ने। अब आता गीत गीत। ओ हाँ गे, गीत गाब ने। की कहै छलै पहिलुका बुढ़वा सब, खेत रोपैत खिना, बिया उखाड़ैत खिना? एकटा एकटा गीत नहि सुनबै? गान के छै, खेलै छलियै, धुपै छलियै, रोपै छलियै धान, मने मन विचारै छलियै कहिया जेबै बाबा धाम, कहै छलै ने? हाँ, ओ बात छोड़ ने, पहिलुका बुढ़वा सब कहै छलै कथी, जखन बिया उखाड़ै छै, जखन खेत रोपै छै, तखन गीत गाबै छै ने तऽ कथी कहै छै, बिया बहिर नहि होइ छै रोपैत खिना अपनो गीत। सुन ना, पहिले के जमाना के गीत सब छोड़ दे, अखन के जमाना के टिकटॉक में बिया नहि बहि रहै छै। गीत गाब ने अपन। सुन ने, कहै छै बिया नहि बढ़ै छै, धान बढ़ि रहै छै। ओ धान बहिर भए जाइ छै। हाँ, तऽ गीत गाबे ने नीक नीक चिकन चिकन गीत गाबे। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना, हाय। मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बन के। अरे सुन गे, चलि एलो, बुझली ने? कहली जेहा बात कहनो छै ओतने बात करियो, बुझली? चल बैठले छै। हर बिया उखाड़े जब कहाँ सी भऽ गेलै, बुझली? हमरा तऽ बागो बाओ बदर खसुआ कते की आयल छै। ए, अरे सुन ने, कहै छौ मालिक देखतौ ओहो लए गारि पड़तौ, बुझली ने? गे सुगिया, गे एना बिया खाते गे। मालिक मार दो ए छोटवा, ए छोटवा, बैठ, अरे बैठ। जे बात कहना छली ततने बात के गौर कर के रह न, बुझली ने? ओकरो जेहन के बजबी ने तेहन के करतो। अने सुन ने छठू, दिया पे गिर पड़ली अते दूर के चक चक बिया उखाड़ ने, बुझली ने? नहीं तो मालिक तो कहतो क्यों एमे गिर पड़ल रे। बिया उखाड़बा? हाँ, बिया उखाड़, चट चट उखाड़। हाँ। हाँ, चट चट। ए फेकुआ, सुन त, सुन ने, कहै छियै बाप रे खइया नी ना, आ अपना चट चट बिया खा न, मालिक के अपना के जीता खो न। अने सुन ने कहै छियो, अना के तो उखाड़बी केना के काम चलतो से कहते। कहलियै एके बेर उखाड़ लेबै गा। एक लगो से ज्यादा चढ़ा के आयल छौ, बुझली ने? कनी नीक से बन ले। हे, तोरा कहलियो कमे पिया तऽ तू कोना बेसी पी लेलही रौ? तू तोरो वाला गिलास में छलो ने रहल, ओ हम पी लेलियै। रौ, ये ढा पी लेलही रौ, तब कुतिया के ले गेलै बेसी की। बुझली ने ठकुआ? हंसबो कर के नीक से रह। ए फेकुआ, सुन। हे, हमर लग कतै अब हे। ए, सुनबी हमर बात? कथी? उखाड़बी तब ने तोरा के पैसा देतो साँझ के, नहीं तो मालिक के कोटा पैसा नहीं देतो, बुझली ना? ओनंग में कहते कि क्या गोरे छी, 2 2 4 5 गोरे, 5 गोरे में अतने बिया उखाड़ ली, उखाड़ ले चट चट के, जो एक पैक पिए ला पैसा भेटे जो ओहो ने भेटतो साँझ के, बुझली ना? चट चट उखाड़े। बिया कथी उखाड़ते? धीरे धीरे बिया उखाड़ न, बिया तऽ उखड़बे करते, खाली बैन पकबै के है, बुझली कि ने के? ओ बात तू सहिए कहली। हाँ। आ तब ओ कनी लिमिट में काम करबी त ने, कनी नीक से कनियो उखाड़ देबी त ने कहतो उखाड़ देना चले। खेलते धूपते उखाड़ जेतै। से तऽ उखाड़ जेतौ, ओ बात तऽ सहिए कहली। आ कल की छै, बोनि पकबै के छै, छै ने? गै। तऽ ने काल्हि काम भेटतै फेरो। हाँ गे सुगिया। हाँ, कही ने। एकटा हम बोलबम वाला गीत सुनबै छियौ। ओ बात सुना ने, सुना ने, कते दिन के बात सुनने कर दे, ले ले ले। हाय, चल रे कबरिया शिव के धाम है, बोल बम बोल बम बोल बम बोलते कुछ न लगेगा बोल, चल रे कबरिया शिव के धाम, बोल बम बोल बम बोल बम बोलते कुछ न लगेगा बोल, कबरिया शिव के धाम, बोल बम बोल बम बोल बम तेरा कुछ न लगेगा बोल, चल रे कबरिया। सुन ने, एकटा गीत कते सुनाबी, दोसरो गीत सुना ने। उ गीत गाब ना, पुदीना वाला। ए, पुदीना वाला। ले ला पुदीना, ले ला हाँ, पुदीना। हाँ, हाँ, ले ला पुदीना, ले ला पुदीना। उठ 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 उठ। ए, पुदीना नहीं कहै छै गा, पुदीना कहै छै, ले ला पुदीना, ले ला पुदीना। लेला पुदीना लेला पुदीना ओ ओ ओ ओ ओ आ बाबा गई गई सुगिया मर गेल। आगो हमरा डार तोड़ देलको छौरी। बाप रे, पुदीना पुदीना कर दे, डार तोड़ देबी हमर कमाई के पुदीना वाला। ये सुगिया भौजी के चूड़िया फूटि गेलै। अबो बागो कते कते पैसा नहीं रहे हमरा, तबो केना केना के चूड़ी पिन लिया, चूड़ी भांग देल के। हम ही धकना लिया, तू ही एना के धक्का मार दी। बजर खसा घेर गिरा देली, जान बुझ के गिरा देली। कौ बागो बा बे, तू कखनो घीचै छ साड़ी पकड़ के हमरा? हम कहै छै धान छियै गो। धान छियै। गई सुगिया, हाँ। दारू लगल है फटुआ के नशा ले गेल तोरा। नशा ले गेलो तोरा। कहै छै पुदीना ले लो, आह आह करै छी आ डार खसा देली हमरा के। पुदीना पुदीना करैत करैत डांस करे के ढंग नहीं रहै छै त कथी डांस करे ला आबै छी? दारू पीने है छोटुआ, नशा ले गेल हो तोरा हैं? ए, हमरा नशा नहीं लागल छै, बुझली ना? नंग नहीं बोले तू, बुझली ना? नशा नहीं लागल तोरा। कहै छै पुदीना ले लो, पुदीना आह आह करै छी त नहीं गिरबा है। डार तोड़ देला। तोरा और के बिया उखाड़े छी कि बिया के धंगी धंगी कर देली? मालिक साहब। मालिक कथी कहतौ? मालिक कुछो नहीं कहते, तखन से हमरा के बिया उखाड़ बजले कनी के लाके रुक खेल कूद ले। बिया उखाड़े छी, देखी त ई बिया जते धंगी धंगी भेल छै। उखाड़ उखाड़। ई मालिक नहि छियै? मालिक नहीं छियै, मालिक के लेबर छियै। मालिक। ए लेबर रे, लेबर बिया में क्या छी रे? बिया के त धंगी धंगी कर देली तू सब। हाँ, मालिक के जरा रहे छै भरि दिन कथी लौंग बोले छै, जाके मालिक के सब बात कहि देतो। चुप न, उखाड़ के चुपचाप। मालिक जरा नहि छै। मालिक। उखाड़ उखाड़। देखी हम कते बिया उखाड़ लियो, ओकरो के एको मुट्ठी नहीं उखाड़ ले हो। ई छोरी सब कथी करे चले? भैया हैया हैया, देखी हम कते उखाड़। देखी हम कते उखाड़ ले लियो। उखाड़ ले, उखाड़ जाय जो। ऐसे ऐसे हमें उखाड़ ले तू, देखिए। मालिक एहन एहन जन के आइ दिन से लब नहीं बेकार। मालिक, एकरो का पैसा काट ले, हमरा बेसी दे। उखाड़ ले त उखाड़ लिया, धंगी जे भ गेलै एते बिया फुकतै खेत में। मालिक की हे कनी खर और छै ने, से उखाड़ै छै जी तब ना। हां, खर उखाड़े छी कि खेल करे छी तू सब? खेल नहीं करे छियै भैया, देखै छी ने उखाड़िते छियै तखन से। ओकरा सैया कला कहै छी। सैया कहै छै मुझौसा, भैया कहै छियै। तोरा कथी ले जलन होइ छौ? भैया कहबै कि सैया कहबै, तोरा कथी ले जलेस फील होइ छौ? कहै छी मालिक के अथी छियै नौकर। हम बुझि गेलियै मालिक के सैया कथिला कहै छै से। तोरा और के बड़ खेल करे छी, जाइ छी बड़का मालिक के पठा देबो। ए भैया, एहन बात नहीं बाज, बुझली ने? तखन से काम करते छियो हमरो काम के। करते छी नौटंकी बहुते काल हम देख लेलियो। ए जल के पठा दिया ले। जल खै काम है ना ताबे जल खै। उखाड़ै छी। उखाड़ ने सब। नौटंकी करैत करैत ना उखाड़े सकै छियो बिछन तिछन। नौटंकी खाली तोरा और के, एहन जन के दोसर दिन से नहीं लाबू। ए भैया, एहन बात नहीं बजियो, बुझली ना? उखाड़ जो चट चट के जो। जाइ छी बड़का मालिक के। काले हे नाश्ता भेज दियो हे छोटू, सब तोहर कारण से भेलो, बुझली ना? पी के चलि आयल छी। अब भैया छौ कि सैया छौ, कोई चीज तोरा से कोन मतलब? अगे अगे सुगिया, सुन के। है ना? देखी ना सारा बिया फरा के उखाड़ के लखा चल लगे हम ते उखाड़। कते उखाड़ लिए, नाटक कते करल जानै छी फेकुआ। ऊपर से हमर डार के भट्टी तोड़ देलकै आ एना ओना बोलै छै। देखी डाँर सोझे हो गए, कना भट्टी टूटि गेलो डाँर डे के। सोच देखै छी ने, टेढ़ भए गेल छै डार, तखन से काम नहीं कर छै सोझै ला। ना हम छोड़ कर दे, हमरा है छै। हे, हम सोच करबै रे, लागे ला उठ, हम सोच के उठ ना। ये कत सोच? हे लेला कुदीना लेला कुदीना ओ ओ आ ई बाजार खसवा लेलक पुदीना और कहीं डार सही कर दे छै और पुदीना पुदीना ले ले हमर डार तोड़ि नाटक देलकै। करबी? गे नाटक करै छी गा? रोज उखाड़ भी त नहीं हेतौ, खाली पुदीना ले ले गीत गाबै है थारी तो। अगर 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 मालिक आबै छौ गई, अगर मालिक आबै छौ। उखाड़ने गई, उखाड़ उखाड़ कर के। ऐ ठको खा ना, अब जा रो जा रो, अब जा रो। हां जा देख से गाड़ी चल गेल। चुपचाप चुपचाप चुपचाप। चलिया ना पान के दुकान पे, साढ़े साढ़े बारह बजे ठीक टाइम कहलियो ना मिया। हे मालिक आबो तो चुपचाप उखाड़ैत रह। गाना गाबी ने त मालिको घूम जेतौ। हां, घूम जेतो, घूम तो सही बात गाबी छै। ने फेकुआ भी एक दादा। हम गबो रो? हां। हम कोन गीत गबो रो? वह लहक छक वाला गाबी ना। लहक छक वाला? आओ ना, टिकटॉक में जो चलल छ एगो से गीत गाब ने फेकुआ। अरे टिकटॉक हम कहाँ बनाने है तो टिकटॉक बना, हम टिकटॉक कहियो नहीं देखतो, हम खाली टीवी देखत तो टीवी। हां। अथी वाला देखत